किया भीख करै मांग छी? के खो, जहाँ जाए के तहाँ जो, बुझी कि तोरा बेटा पुतोह हो नहीं, बुझली? ले पकड़, मैं पकड़। बौआ रे। अगर आइ के बाद अच्छा। घुर के अइला ले। घर से चल, निकल। घर त तोरा हम संग हम ज्यादा मलहम पटे मंगा दिया, एत के झुमका नहीं पहिरब हम, मधुबनी सा मंगा दिया हो पियावा हो रजबू। कलिए कनिया। बाप रे बाप, ए जखनी हम खुशी के मूड में रहै छियै तऽ ई एकदम से कल के मुंह देख कऽ तऽ हमरा लगैया कि जेना कि नोरक पानि पड़ि गेल हमरा देह पर, की झरकि करै जाइ छी छियै? हम। कहलिए कनि खाय ला दिअ, भूख लागल। गे गे बेशर्मी, तोरा जे एते मारि मारै छियौ, एते गंजन करै छियौ, एतेक दुख दै छियौ, तैयो लाज शरम नहि होइ छौ? हम आँय? की करै छी अहाँ सब? की करै छी तू हमरा? एतबा खाय ला मंगै छियै। खोए ने मंगै छी, तोरा बाप कमायल धऽ गेलौ? आँ, बाप कमा कऽ धऽ गेलौ? जब सिया मरि गेलौ तऽ तोरा संग के मरि जेबाक चाही, मरि जेबाक चाही। आँ? एहिमे हमर कोन गलती छै? जियल मरन तऽ भगवान के हाथ के चीज छी कनि। तोरा हाथ में नहीं छो ना जिए मरे के, लेकिन हमरो हाथ में जब डीनो चढ़ा के नहीं हम मर दल, मर दल तो फेर कथी, फेर कथी? तोरा हमरा हाथ में छै है ने, तोरा जीवन मरण हमरा लगन छै लिखल, बुझली? किया कि तोरा लाइ तो जूता खाइ में, गाड़ी बात सुनै में तोरा मन लगै छै, तें दुआरे तोरा घर से बाहर भगा दै छौ, फेर तू वापस आबै। मतलब ड्रामा चालू है। रे मनसा। हैं? रे, राति दिन ई कीर्तन भजन करैत करैत ने हमर माथा के खोपड़ी ओहिना लगैत रहैया कि पूब से बुढ़ियो पश्चिम जे है ना जाइए। थेथर है, थेथर है। ई तऽ कैला मुँह लगबैत रहै छी? जब बुझै छी हरदम गाड़ी बात दै है, भगाबै भगाबै तऽ भागि के नहि जाइ छै। नहि करी, कतऽ जेबै भाग के? जहाँ जो, जहाँ जो, ई हमर आर के घर है, बुझलियै? आब तोहर नहीं हो। बाप रहते एते दुख झेल लेलिए, आब एहि समय में कतऽ जेबै हम? जब एते दुख तू झेलिए लेलही तऽ केनी दुख आर झेल तू? ये कोनी दुख डरामा कैला करबे नहीं छी हम। तोरा बता, ई रुकियो नहीं जाए, देखा देखा, एना नहीं, तोरा बढ़िया से इलाज कर तब समझते। एना मारि पीट तऽ रोज करबे करै छी। बाप रे बाप। एकर तोरा हम मतलब मारि देबो तब बुझबही? हैं? की कहै छी तोरा से किछु? हम कहै छियौ कि तोहर आर के तोहर मुँह देखै छी ने तऽ हमरा आर के बुझी अन्न नहि चाही, बुझलियै? हम चाहै छियै तू ई घर से निकलि जो, कटोरा लऽ ले, भीख मांग, कोनो वृद्धाश्रम में चलि जो, मरि जो, खपि तोरे जो। हिनाइ हो तो लोग तोरे हंसतो बौआ रे। कुछ घिनाइ नहि होतै, बुझलियै? तू हमरा छीही तब घिनाइ भऽ रहल। हमरा हंसतै आ ई दुनिया समाज? अरे हंसतै ना, कोई बात नहीं, थुकबो करतै तऽ रुमाल लऽ कऽ पोछि लेबै, कोई बात नहीं। ये हमरा लोग सबसे तू लाजो जे नहि होइए, घरमे बुझलियै ने? छह, तऽ हमरो मोन होइत रहैए कि जे कखन तोहर मृत्यु भऽ जाउ, कखन भऽ नौटंकी जाउ, करै। है ना? देखियौ, एकरा जे फट्टा से जब लगतै ना तब बुझतै। दियौ दियौ। चाहै छी, चाहै छी कि बेटा के मारे? आ कते मारने छी जे लाज नहि होइत? रे मनसा, मुँह की देखै छी? डेंगा ना, डेंगा ना रे। एहि दिन ला जन्मेने रहियो तोरा रे बौआ। जन्मेलही ना तऽ तोहर काम जलम जलम देनाइ छौ, भऽ गेल, बुझलही ने? हे, जन्मा के तू बड़का एहसान कैले छी, बड़का एहसान करै छी। सारा संसार के माय बाप अपना मजा के सजा रे, पैदा करै परेशान छै ना, आ उहे जन्मा के आ पोसि पालि के दुनिया में खड़ा कर देलक तऽ कहलक बाबू तोरा पर एहसान करै छी। है ना? आब जे है कोई ने एहसान हमर नहि करै बहू छी। हमर में आब यह है एक तरह से बुझी तऽ तू कुछ नहीं चाहे, जल्दी इधर मन करू मुंह में ठेस दितियो आ मारि दितियो, बुझली ने? आइ, सुन, रोज रोज के एकरा ई सेवा सत्कार से हम तंग आब आबि चुकली हन। करिए की? एकरा चक्कर में साला हम सुखल जाइ छी कि दिन प्रतिदिन, है ना? एक काम कर। चिचियाइ चिचियाइ। एक काम कर, बाटी छिपा दी, निकाल एकरा घर से। ए ठीक। कर बौआ, हम गोर लगै छियौ, तोरे हसारत होतो बौआ रे। हसारत तऽ तू छै तऽ भर। पैर पकड़ै छियौ तोरे हंस। हमरा रे पैर पकड़, बुझली ने? केहन भऽ गेला गे, केहन भऽ गेला? जब एते मारै पीटे छी, अथेथर भऽ के छै। कत्ता कत्ता। थेथर छै। आँय? लाज नहि होइ हौ? गाँव घरमे घुमै छौ तऽ की कहैत हौ? एते गाड़ी बाजे तऽ किया नहि चलि जाइ छै? तोरा दुनू प्राणी के तरह ककरो दूरा नहि जाइ हाँ। छी। ले। गोर लगै छै। पकड़। बौआ। लेलही। देखबी हम की गोर लगाइ। डेंगाइयौ, डेंगाइयौ की? एना नहि सुनतौ, एना नहि सुनतौ रे, थरिया रे। ले, जो। देख, तोहर भला इएह में छ। आ नाम नहि लिया कि हमरा एगो कलुआ बेटा छल कि हमरा घर दुआर छै, बुझलियै? समझिए है जे तोरा से के संगे संगे तोहर जिंदगी, तोहर बाल बच्चा, तोहर घर परिवार सब सुराह भऽ गेल है ना। तू आय के बाद यादगार सब चीज भूल जइहे और ई थारी में मांग के जहाँ मन कहे। तहाँ खइहे, ओनही मर जइहे, खपि जइहे, घुरि चलि जइहे। ठीक ना? जो। अगर तो अपन जिंदगी चाहे छ तऽ, आ नहीं तऽ तऽ अगर आब तू घर घुरि कऽ अयलही तऽ लाठी पर लाठी चढ़ा कऽ तोरा हम सियान कऽ भेज देबो बुझली। आब कनि बुझाय शान्ति मिलतै, बुझलियै? सुनू ने। हाँ। एक गिलास जल्दी ग्लूकोज भरि कऽ लाउ हमरा। चलू ने तऽ। माथा हमर पहुँच टोला गेलियै, पर घर जा पर कऽ पहुँच की भेलै गेलियै। नहि भेलै। हाँ हाँ। कथी भेलै? हँ हँ हँ। घरे पर जाइ छलियै, घर से अहाँ बाहर जाइ छलियै, कहाँ भागल जाइ छी हमरा देख के? भागल हिनका देख कऽ किया जेबै? ई कथी छथिन, हमरा खा जेथिन, एहन बात बजै छथिन। कर्जा सब वाला पहिले देख के घर कहत से ने। भागल रहै छियै, 3 दिन से घुरि जाइ छी अच्छा घर पर से। नहि, लोक भागै छै, हमसब तब? बेईमान नहि छियै, बुझलखिन? महीना महीना सूद दऽ रहल छियनि, तकर एको रत्ती अथी नहि छनि। आँय? महीना सूद दै छियै? नहि, सूद नहि दै छियै। नहि, सूद नहि पहुँचल हमरा ई 2 महीना कहला से। से 2 महीना से। 2 महीना से ब्याज हम नहि पहुँचल ऑनलाइन हन, देख से लिअ। देल छनि, ओ सब नहि फोटो जानै। खींच कऽ रखने छनि, बुझलखिन? हम जे कहि रहल हाँ। हमर बात पर बुझबै कि नहि अपने हिनका बात बात के केना हम हैं? देलियै तऽ हम बेवकूफ भऽ गेलियै आ ई नहि। केकरा हाथ देलियै? हिनका ककरा अथी से भेज देने छियै, ऑनलाइन से भेजने छियै। देखेबै ओकरा अथी। हाँ देखेबन, फोटो रखने छियै। झूठ आबै छै, झूठो ला झूठ किया? पैसा दै के बाद हैं? पैसा भेज देली, अच्छा, पैसा भेज देली आ पैसा झूठ के भेज नाटक देली, करै छी। पैसा कथी हैं? नाटक करै छी? पैसा हैं? देबै की करबै अहाँ? कथी नहि देबै नाटक पैसा? करै छी। एना करै छी रोज- तेना रोज देबै। घर से निकाल दौड़बै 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 दौड़बै, चप्पल खिया गेल हमरा चप्पल के। खिया गेल। बेसी से- चैन खिया जात अभी चप्पल। लेकिन पाइ नहि देबै से ने। पाइ नहि देबै, नहि बेसी नहि देबै काबिल पाइ। बने, पैसा नहि देबै, नहि, पैसा नहि पैसा नहि देबै। एते हैं? के लेल ऐसे देबे नहि केलियै हिनकर पैसा। ओहो, हमरा ओ सब नहि आबै, हमरा तऽ बहुत कुछ आबै है, बुझलियै? आ केना ओ सब हमरा सेहो आबै है। अच्छा, तहन एतेक असुले लेलियै- लेब। नहि नहि, एतेक ले नहि देलियै। तहन एहिके असुले मने लेब, बेईमान छी, बुझलियै बेईमान। ना? के बेईमान महा तऽ अहाँ बेईमान। छी, हम किया रहब बेईमान से कहू अहाँ ने की कहलियै? पहिले। एतेक लेल देबे नहि केलियै। हँ तऽ ठीके अहाँके कहलियै पचा ने, लेब, पाइ रास्ता ककरा ने पेरा भेलै? जहाँ तहाँ ई काली बिल्ली जकाँ हरदम रास्ता कटैत रहै। जखन हम कोन कामसँ जाइ छलियै कतऽ आ तुरंत अहाँ टपकि गेलियै, से कहू पहिले। ओ सब कुछ नहि जानै छी। आँय? हम अहाँ घरे पर जाइ छलियै पैसे लए। घरे पर अहाँ जाइ जाइ छी, छलियै अहाँ घर तऽ। से निकलि जाइ छी, जाइ छी घर से निकलि अच्छा जाइ छी। अहाँ डरे निकलि जाइ हँ छियै तऽ ने, डरे ओतऽ भागल जाइ गोली छलियै। मारि आइ देतै गेट पर हमरा। पकड़, आइ गेटे पर धरा हाँ। गेलै। हमरा पैसा दिअ, जाउ। तोरा हमरा सूट कऽ देतै, कतऽसँ देबै पैसा लऽ? घर से लगाओ पैसा हमर। पैसा नहि दऽ छै पैसा, फेर नहि नहि केना देबै छै पैसा? पैसा। पैसा केना अभी देबै? नहि देबै, कतऽसँ देबै? अभी देबै नहि करबै, नहि छै हमरा पास। हमरा बेसी आ बता। एना करथिन सुन तऽ लिअ। एकटा रुपैआ नहि देबनि लऽ। हमरा बीपी हाई भऽ ई जायत। जकरा बजा कऽ बीपी हाई भऽ गेलै हमरा तऽ जाकऽ नहि ओ शरबत पानी पी लो। हमरा चुपचाप पैसा दिअ। कहलखिन जे आरो हाई भऽ जेतनि। ए, हम कहै छी स्थिर से हमरा बजाउ नहि, बुझि गेलियै? हमरा ई ओकर कान गम में नहि झुमका छै। आ नाक में हिनकर बाली कमेल लऽ के है। आ हिनकर कमेल है ठुमकि ने। ठुमकि के जे ई तऽ चलै छियै। लटुआ लो, छियै, पैसा ई तऽ छक्का छक्का छियै। छियै। एना एना डांस केने नहि फिरै करियै। छै। पैसा छक्का छियै। पैसा देना होबे नहि करे। सोलह पैसा श्रृंगार देबै। बत्ती सब करबै करके नहि, आई करियै। हाँ, एनाहिते हैं? करबै। पैसा- रहबै नहि सोलह श्रृंगार बत्ती से अहाँके दिअ कैला जे जाइए, जरकिन। आगि कैला पाइ पड़ैए, देना से होइए पहिले ने, कहू जे ने। झूठो के- झरकि जाउ गो, जाउ। ए। एते बालू गरम देह पर नचनिया धऽ बनि लेब, जाइ है, से बस। बजऽ। जाइ छी हम, लोकके नचनिया तऽ देखबै लए। अहाँ छी जे नचै छी, हम पाइ तऽ दिअ। देखियौ ने सही छियै तऽ खराब सही छियै, छियै, पैसा से दिअ, पहिले लऽ कहू ने। लऽ। लऽ लिअ, नमरी लेब, नमरी अरे लेब। नमरी ने 500 500 के? गड्डी एकटा चुपचाप रुपैआ लऽ तऽ के जाउ। मिलबे नहि करत, एगो रुपैआ नहि मिलत। ए। नहि देब, की करब? की करब? हाँ, की तब तऽ बहुत करब? कुछ करब। तब तऽ आबै छी सरपंच के लऽ के, पंच के लऽ के आ दरवाजा पर सरपंच जेबै के, सब ने। पंच के, बुझि मुखिया गेलियै? के, सबके मोछ उखाड़ि लेबै। मोछ उखा लेबै अहाँ गाँव हाँ। घर से भगा सब देबै, अहाँ मोछ उखा लेबै। खपड़ी से चैन तोड़ देबै। खपड़ी से हाँ। हैं? घर से निकाल जात अहाँके। चाइना आ ई पर सब खपड़ी श्रृंगार आन देबै पेटार तऽ बढ़िआँ दुइये से। दिन में निकलि जायत। रहतै नहि श्रृंगार चलू। पेटार। ए, ने, श्रृंगार- कानब आबै तऽ नहि, नहि। अहाँ, कानब तऽ अहाँके खानदान, बुझलियै खानदान ने? ओकर। लऽ लेब पैसा, आ चुपचाप से हमे पैसा एक बेर पहुँचा पैसा के नाम देलहुँ तऽ जुबान खींच ए, लेब। राख एक लगा के जी बेर, खींच लेब, हम घर एक पर आबै एक का छी। मोछ उखाड़ि पैसा लेब, से दै कहि दै छी। पैसा के नीक नहि होतै, तोड़ के पूरा चला देलक। कालू भैया हो। हँ बा, की? कतऽ जाइ छै इधर? अरे खेत पर चलि जाइ छै यार, बकरी तकरी वाला तऽ टेंशन हमेशा रहै है। एगो- जाइ छी देखे लए। भैया एगो बात कहियो? बोल ना, की? आहो तू माय के केला निकाल दे झो मारे पीटे बाप छौ। रे, तोरा आरके पता हो? ओ, केकरा नहीं पता है? केकरा नहीं पता है? ठीके पता हो, मारै छियै रोज आ मारही के बात कर आहो, कोई भगाइ। माय के, माय के मारे है? हैं? एक तो बाप नहीं है, माइयो जे बचल तोरा ओकरो- माय बाप के मारै छियै? हैं? हमर माय है, हम दुनिया माय के मारी और तू अपने चाहे माय के पूजे मार करी। चाहिए, अच्छा कर छे, हैं? हमरा लिए बड़ा अच्छा है, बुझलही रे? ओकर मुँह देखै छियै ने हम दुनू प्राणी तऽ बुझी अन्न नहि घोटाइ है, बुझलही? आ जब घरमे नहि रहतौ तऽ ठीक, आ बाहरा निकले है तऽ बुझी ठीक रहे है, आ घरमे रहतौ तऽ बुझी टेंशन। अच्छा मानी तोरा बहु मीठ लागे, हमार माय तीत लागे। हाँ, ने, हाँ। हैं? है केहन बेशरम हो गेला, केहन एमे बेशरम हो बेशरम के गेला की बात हैं? है? हैं? एमे कोई माय बेशरम बाप की के बात? मारे है, हैं? माय बाप के मारे तऽ तू पूजा कर। बेचारी देखी तो रोड पर देखलिए कि थारी अब तो भीखो अच्छा, मंगवा देखली ना? हाँ, हम ही पठेलिए हन, बुझलही? उ जे हाँ, छिपा तऽ छै तोरा ने, नीक हम- नहीं होतो, नीक हैं, नहीं होतो। किया न होतो? जेहन बेटा तऽ हैं? डूबि के मरि के डूबि मरि के जाइके मरि जाइके हैं? चाही। तोहर की जाय हो? हम दुनिया में के मानिए, मारिया ककरो तोरा मारी। जनमेल कोई है लेल माने कि रोड पर ओकरा भीख हाँ मंगवाबै तऽ लेल, जलमाबे के काम छलै हैं? बहू जलमेल के के पूजा आ भऽ पर गेलै। छै, माय के अथी मारे छै। हाँ, बहुए अभी हमर सब कुछ है, बुझली ना? आ ज्यादा तू हमरा जे है ना हाँ, आइ पट्टी तोरा नहीं पढ़ा आ बहू नीक उपदेश लागे नहीं दे। जे बहू जे मुंह पर हैक के जतो ना तब पता ए, चलतो। हमर बहु ओहन है, माय मुँह माइये रहे, ए, समझला? तनी जे बात माय माइये रहे तऽ माय जे है ना गेल ले आब जे है हमरा घर में हमर बहुए माइए बनते आ बहुए हमर बहु रहतै। ठीक है बुझली ने? कह तो एक तऽ पहले से बदनामे छला और बदनाम हो गेल। कथी बदनाम तोरा है? जैसा ना बेटा डूब के ठीके मर मर जाए जो ना तू डूब के मर जो ना हम किया मरब डूब के पतित हो गेला केहन पतित हो गेला हम पतिते छी तोरा पतिते देख छी देख के हम। ना और लड़का सब बिगड़ते। नहीं नहीं, तू पूजा कर हम कछो बिगड़ेला। हम तऽ अपन माय बाप के पूजा करबे करै छी तऽ तोरे कर जैसन हो पूजा, तोरे पूजा जैसन हैं। पूजा करे वाला पर बुआ अभी बियाह शादी नहीं भेलो हन जब होतो ना तब पता चल हाँ होत जहिया होते ना वहिया देखे लेबै माय तब बहु बाप के नहीं की छोड़े होए, वाला छी आ तोरा माय जैसन की होए नहीं से छियै। पता चलतो तोरा। माय के मान के अखन भीख मांगवा दुनियादारी छै नहीं हैं? देखलियन बुआ रे दुनियादारी नहीं देखले हन और तें देख तोरा नहीं लेबै पता चलल। दुनियादारी तोरा जैसा नहीं निकम्मा बेटा रहते। ए निकम्मा बेटा रहत हम बौआ हमरा घर एक में तू ताका झांकी नहीं कर हम जे करे छियै बड़ नीक है आ ज्यादा उपदेश हमरा कथी हम तोरा घर में भीख अथी खाए ला जाइ छियौ कथी मांगे ला कहला? अभी तू उल्हन किया दिला हम कुछ कर उल्हन देले बेचारी के देखली रोड पर भीख मांगे हैं। हाँ तो देखली तो लकिया नहीं गेला घर रखली तो अपने घर में हैं। कथी आ तोर माय बाप है तो तू नहीं ले जेबू हैं। तो कहले हमर माय बाप हमर रखुआ चाहे नहीं रखू हम जानब। हाँ तो ठीक है जा छियौ 10 गो ज्यादा लोग के मूड कह के लेल खराब। आ लेके आबै छियौ तोरा अरे, घरे तो तब गौवा पता की कर चलतो। गौवा की कर लेतो गांव के आदमी कथी करत रे। गौवा तोरा कुछो नहीं कहतो ने कुछ नहीं करता तो देखो केना नहीं जे होते करतो। देख हाँ ले। देखा दे बुझली ने अही जे तो अपना बेटा जन्मेने रही 3 साल धिया पुता नहीं भेल तो गोतनी दिया दिन बाज बाज कह लागल देखैली सुनैली तो धिया पुता भेल एकटा बेटा लेकिन सोचने नहीं रही कहियो कि वह धिया पुता आई हमरा घर से भीख मांगला निकलि ले कतऽ जाउ की करू प्राणो छोड़ाबऽ लए चाहै छी नहि छूटैया हे प्रभु हे मालिक उठा लै से नीक करै छी केहन के बैठ गेलै कहलियै धो देबै एहिमे नमक राखि देबै। आँय? कथी करे लागल छलै दीपा के? जा दीदी गोर लागै छियनि। खुश रहू ठीक बैठिन छै? ने आथिन बैठिन धर की ठीक रहबै बुझले तऽ छनि हिनकारा ठीक की रहबै छियै कहुना कहुना हिनका सबके आशीर्वादसँ देखै नहि छथिन जे हॉर्लिक्स वाला अथी दूध वाला अथी छियै पी लिए सधि गेलै। एकरा जे चापि कऽ ओहि दिना राखि देलखिन हमर घरवला अपनेसँ कहलियै खोलि कऽ कथी धो धा कऽ एहिमे नून राखि देबै नहि बढ़िआँ रहतै डिब्बा डिब्बीके। सुनू एगो चीज आन चीज तऽ बड़ नीक बहुते सुन्दर छै से पहिले कहू नहि जन्मदाता से बढ़ि कऽ दुनियामे किछु नहि होइ छै कनिया से बुझलियै तऽ ठीके कहै आँय? छथिन। आ ओ जे हुनका भगा देलियै ने घरसँ ई बाटी लऽ कऽ उम्हर मांगै छथिन उम्हर मांगै छथिन ई नीक लागैया से पहिले कहू तऽ केकरा दऽ खिस्सा कहै लए एलियै हमरा ने? ककरा दिया कहबै? अहाँके सास दिया ललिया अहाँके सास या कि नहि या से पहिले कहू कि नहि अछि? बाप रे बाप। आँय? ना रे पता बाप कटा रे लेने बाप छियौ हम हुनकासँ। कहियै जियैले अपन कोनो दिन दुनिया बतियाइले हैं कोनो चीज भी तऽ मांगैले ई तऽ अइले हमरा जलल पर नून नून छिड़कै तऽ नून केना नहि छिटकबै? अहाँ जे एना करबै गाँव घरमे से पहिले कहू। अहाँ आइ सासके केलियै हन काल्हि भने हमहूँ कऽ देबै ओहो कऽ देतै ओहो कऽ देतै ई नीक लागत से पहिले कहू। तऽ सास सास होइ छै जन्मदाता होइ छै ओ बेटाके जन्म देलकै अहाँ देलियै कि ओ देलकै से पहिले कहू। एगो बात कहू आँय? अहूँ के सास अहाँ से के जन्म देलक रहे हाँ सबके देलक कि नहि जन्म देलक? देलकै। हाँ अहाँ के सास तऽ 4 मंजिलो ठोकि देलक देलक कि नहि देलक? अच्छा आँय? बाजू लेकिन ने। फिर अहाँ अपना साउस के हाँ। दो दिन गरम पानि झोंकि कऽ जे मारलियै दुनू दियादनी आ अच्छा। ओतनी नहि बुढ़िया के बाटी में जे मार भात देल रहे सेहो छीन लेलियै हाँ। से करत अहाँ के केहनो सन भेल हम तखन अहाँ के गेली कहै लए ज्ञान बाँटै लए। एगो चीज सुनू अहाँ कहिया देखलियै जे हम सास के गरम पानि छिट कऽ मारलियै दुनू दियादनी? अहाँ झूठ कैला बजै छी? अहाँ के जे कहलहुँ तऽ अहाँ तऽ कहि कऽ तऽ हमरा आब बुझि किछु गेलियै? बदला सधा नहि, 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 आब बुझि अपन गेलियै तऽ अहाँ। मुँह ऊँचा रखबै ने, माता तऽ अहाँ पिता से कऽ नहि, कहू, नहि। से पहिले कहू। माता आँय? पिता के सब अहिना चाहे चाहे छै कि सास अथी बेटा पुतहु जे हमर माय घर में रहे हमर बाप घर में रहे। आब ओहि बुढ़िया के मन होइ छै घिनबै के तऽ मांगै लए गेली तऽ हम ओहिमे की करियै? आँय? मोन लए केना गेलै? माता पिता होइ छै गंगा समान बुझलियै? आ गंगा समान के अहाँ देलियै हन जे तू बाटी थारी ले आ भीख मांगि मांगि कऽ खो किया हुनका अहाँ सब खेबै तऽ हेतै ओ खेथिन तऽ घटि जेतै? एगो काम आँय? दीदी अहाँ से बहुत पहिले कहू ने। ज्ञानी छी धर्मात्मा छी हाँ, है ना? छेबे करी। सेवाकारी छी समाज सेवी छी। हाँ अहाँ हमरा सास के उठा के अपना घरे लऽ जाउ। अरे माते पिता छथिन ना आ हमर भेलखिन चाहे अहाँ के भेलखिन माँ माँ होइ छै केकरो माय माइए होइ छै। अच्छा। अहाँ अपन सास समझ कऽ चाहे माय समझ कऽ हुनका राखि लेब सेवा सत्कार कऽ देबै मरि जेतै तऽ जे अहाँके सुख श्राद्ध में हैत से अपन कऽ कऽ सुनू अहाँ ने पिंड छोड़ा ई लेबै। जे छै घरारी एगो चीज सुनू ने ई घरारी जे छै से हमरे घरवाला के ओ लिख देने छथिन। तऽ हम अहाँके बोलबै लए गेल से पहिले छली। कहू ने। हम अहाँके बोलबै लए हमरा गेल छली। बजबै लए नहि गेल छली। सास के गाँव भगबै लए घरमे जाइ छियै तऽ अन्याय अहाँ करतै तऽ चलू। लोक कहबे करत अच्छा। अहाँके। नहि, बुझलियै? नहि। नहि छै जे नहि अपना कहत सास लोक, के मारलकै बुझलियै? तऽ बड़ नीक। साउस के मारलकै। अपना सास अहाँ के देखलियै हन झगड़ा साउस के बड़ नीक। मारलियै अहाँ भगेबी, हमरा एहिठाम भगेबी तऽ तोरा तोरा छोड़ छोड़ देबौ। से पहिले तू हमरा कहनहार के तू से हमरा समझनहार के के हमरा किया समझनहार न कहबो? बाहर किया न समाज कहबो? वाली से पहिले कहना समाज वाली बर्तन सब थूक देतौ लोया लोया आबि कऽ। जे हमरा सब थूक देतौ देतौ तकरा लोया हम लोया आबि कऽ। से थूक कहि दै देबै। छी, असगरे जकरा असगरे देबही तऽ तोरा नहि छोड़ि देतौ, बुझलिही? कऽ तोरा नहि छोड़ि देबौ, तोरा नहि छोड़ि देबौ, से बुझलही? निर्लज्ज कहाँ के रे, तऽ अपने भरि थारी खेथिन। हम खैबै गे अपना से के कमेल खाइ छै तोरा से के नहि खाइ छियौ गे पतता ई धोची घर में तऽ जे तांडव करे छले से करे छले हां ई भैबा कखनी रोड पर गेल हन तऽ आब मौगी सबके घिनबैया चलू जा वएह चल टाइम लेके जाइए जा बहुत वएह चल। हाँ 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 हाँ, हे काका। कालो बुआ की हाल चाल काका हम तऽ ठीक छी तू ठीक छह बढ़िया छै बढ़िया कहाँ धरफड़ा छल की कहिया कहाँ जाब हो टेंशन में रहै छी कथी टेंशन में कोन विपद पड़ि गेल भऽ गेलै विपद जे छलै खत्म कऽ देलियै हन विपद? जाइ छलै कनि घुमी ला कहाँ ने की? बेटी आरके शादी केलक की ए, हमरा अभी बाल बच्चा भेला आँय? कहाँ तकर टेंशन दूर भऽ गेल की टेंशन छलै कोनो टेंशन आब कहनाइ जरूरिए रहै है तू ही छह कालू छह ने हो कि दोसर को छह नहीं नहीं एक आँय? दू थापर मारियो दाना तब पूछा कि कालू है कि ए, नहीं शर्म कर शर्म कथी कहमे सर आँय? ई पढ़ाई लिखाई कऽ के हाँ। बीएड कऽ के हाँ। आ माय के जे दिक्कत छै मौसमा माय के रे। ई बतावा जे कोनो गतर में शर्म रहो बाकी एहिमे शरम के की बात हो आँय? तोरा संग संग ने कल के डंडा छोड़ा लेतै आ ओहिमे ढुकि जेतै आ मरि जेतै डूबि के ओना तू डूब के मर ना ओहिमे हैं? तू डूब के मर ना कल जे हमरा उपदेश दै छ उपदेश हम क्या मरिए हमरा कथी भऽ गेलै तऽ हमरा कहे वाला तू के हो हैं? हम दुनिया हम भर में समाज कुछो के करी। आदमी छियै समाज हैं? के आदमी समाज पंचायती छियै, करे समाज। चलल हन पंचायती अरे दिमाग। सामने आन सामने ए? बेसी लबलब नहि कर हमरा लग तऽ मारबा मारबा हो हाँ मारबो की बुझा तोरा इज्जत करे छै तऽ ए, मार बान्हि देबो बान्हि देबो तऽ की अपना बुझा? माय के दुनिया मारी या कुछो करी ओइसे तू आर बोले वाला के ओकरे आँय? शर्म नहि कर 9 महीना जे कोख में रखल जे में हाँ। पोस पालि के नमहर कऽ के सब पढ़ा के। लिखा के विवाह शादी कऽ देलको हाँ, हाँ। आ तब जे से तू ओकरा मैट्रिक में भगबै छी कते जुल्म करै छी तू सब जवाब दे हमरा पहिले ये तऽ नौबत ये तऽ तोरो आर के नौबत टेंशन नहीं ला नहीं, बुझल नहीं, ने हमरा कथी नौबत हेतै से पता अरे चलता। तोरा नौबत तो काल्हि जाके तोरो बाल बच्चा होतो काल्हि तोरो जे छै ना तो तोरो घर से निकाल तब केहन मन लगतो तोरा ठीक लगते जे होते ना हमर बाल बच्चा जे कर देना तो हम बुझ ए, लेबे बुझल लेकिन तू हम हमरा की कहलियो तोरो ई दशा करतो ई कलयुग है कलयुग करते हम कहा आइ के तू नहीं करी मेरा करते के साथ कल तोरो करतो बेटा तोरा साथ करते तो देख लेबे देख लेबे भाग जेबे कतौ मर खेप अभी जेबे वर्तमान के बात कर तो ओकरा कतऽ भगली हन घर से निकाल देली हन निकाल देलिए हन देख ले पहले मार पीट घर तक निकलल होतो तो हम सामान में चार पांच आदमी ए, अबो आ बांध के ए, 10 लाठी मारबो एक बड़का जगह समाज कोई नहीं बचे तो सेवी भऽ गेल हन समाज कर्ता भऽ गेलै हन सबके ठिका तू अभी मम्मीए के नाम से जमीन हो घरारी सब तोरा की बुझा हो तब तऽ तोरा पता अखनो है नहीं हो पता है नहीं है हम दुनू प्राणी अपना नाम पर करवा लेने छी ए, तऽ तोरा से बेवकूफ कोई नहीं है बेवकूफ वाला कोन बात है बुझि गेल तोरा नाम से करा लेबे धोखा देबी तऽ तू कहीं भगने रहबी धोखा दी चाहे कुछो दी फेर हमरा टेंशन नहीं दो बुझल कि सही नहीं बात सही बोल तू दुन क्या नाम करवा फिर मतलब यह तो नाम करवा ले दुनू प्राणी मार पीट के भगा दे हाँ हम हैं? की कहलियै हम कुछो करी ओहि सबसे तोरा आर के की जाय हो आय अरे कल दोसर छोड़ा है तेसर छोड़ा माय बाप के एहिना दुख तकलीफ देते तोरा देखे हम की देखांस पर हाँ। समाज में तो और खराबी पहुंचते रे तो पहुँचे दो ना किया पहुंचते किया देखांस तोरा करते? कारण से समाज किया गंदा होते हमसे पूछे जो अब कोई आ तोरे- गंदा होते तो हम ओकरा रोकबै हम तोरे क्या सुधार कर दो तोरे क्या बांध के दियो थोड़ा बड़का सुधार करता भऽ गेल अखन तू हम आँय? कहि दिलियो हन, समझ जो अगर कोई तोरा समझि दिक्कत भेलो चाची के तो बड़ी खराब बात हो दिक्कत की भेलै खोलिए के कहै छै चलि गेलै चलि बुढ़िया के गेलै विदा कऽ तोरो देलियै। निकालि देबो ए, आ दुनू प्राणी के आइहा। आ बुढ़िया के घर में बसा आइया देबो तोरा दुनू की बुझाय प्राणी पड़तौ? लाठिए लाठिए ने मारि के भगा देलियै तऽ ए, देख लेबऽ बान्हि के छुल छुल मुँह से मोता देख देबो लिअ। जो न तू आबि रहल छौ यहाँ ककरो से किछो दे जाओ कालो भैया का की है ई कथी करै छियै कथी भेल कैला कोने छी करम के भोग छी कुमारी कथी भेल भी एकाएक देखै छी भीख मांगे आँय? बेटा पुतोह घर से निकाल देलकै। कालो भैया बाप रे केहन पतित हो गेलै आँय? पुतहु अहाँके के माने दुनू दुनू बेटा पुतोह बेटा माने देख पुतहु रही तऽ अहाँके थी। पहिले है नहि मानै छलै बेटो जे मानै छल ओ माने अथी कऽ देलक ने बाप रे केहन होइ गेलै जा रही है नसीब में हे लिखल काकी छलै। ई सब ई सब ठीक नहि लाउ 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 छिपा बौआ रे हमरा नसीब में इएह लिखल छै तऽ तू की ये करबै दुनिया बहुत बड़का है समझली काकी बहुत बड़ा है दुनिया बड़का छै तऽ नहि भीख मंगै छी ऐसन कर काकी ला ई छिपा छिपा हमरा दे ना तू हमरा हियाँ चलबे तोरा यहाँ जे जबो ये तोरा मालूम है कि हमरा झगड़ा मम्मी करतौ दुनू के प्राणी। के झगड़ा करते ना हमरा मम्मी है ना पप्पा एगो बड़की दीदी है तो चल ना हमरे हियाँ तू रहिए दीदी रहबे करे है। झगड़ा करतो रे बेटा। के झगड़ा करते, हमरा के है आगे पीछे, पहले ही बतो। अब ना बेटा माने ना पुतोह माने, तो चल तू है हमारे माने के माइये बन के रहिए। चल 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 चल, आ कहने के नहीं है, हम तोरा मानदान करबो ना। चल